पुष्पराज झुकेगा नहीं साला। हाय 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 तिरछी नजरिया तोहर, हाय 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 हाय। रौबा ई तितर गाछ, मुँह में पानि आबि गेलो। ला एकरा मुँह में आइ तोड़ि लै छियै। रे रे के छिया ना ककर बटा छा तू? किया से तोरा मुंह में? हमरा मुंह में? तोरा मुंह में। ए बेग लटकेने छाड़ो बुझाया पढ़ के बजा पढ़बो करै छी तू रौ? हाँ तोरा मुंह में। कोन क्लास में पढ़ै छी? पांचवा में। तोरा मुंह में। पांचवा में पढ़ै छी हमरा मुंह में? हाँ तोरा मुंह में। रो बुड़बक ई तऽ पाखंडी छोड़ा लगैया। पांचवा में पढ़ै छै। हाँ तऽ एकटा गप पुछियौ? हाँ पूछो ना तोरा मुंह में। एकटा गप कह, 2 आ 2 के जोड़बै कते हेतै? 2 आ 2 के जोड़बै 7 हेतै तोरा मुंह में। हमरा मुंह में 7 हेतै? 2 के 2 जोड़बै तऽ 7 हेतै रौ। हाँ तोरा मुंह में। अच्छा हमको सिखा रिया कोन है। स्कूल में पढ़ै छी रौ? सरकारी स्कूल में पढ़ै छियै, ललमुनिया मैडम पढ़बै छै। तोरा मुंह में। सरकारी स्कूल में पढ़ै छै ललमुनिया मैडम पढ़बै छै हमरा मुंह में? हाँ तोरा मुंह में। चल तऽ चल मैडम लग लऽ चलै छियौ। 2 आ 2 में 7 होइ छै। जय ललमुनिया मैडम। हाँ। आ सुनू ने तोरी बहिनी सब विद्यार्थी के छुट्टी दऽ देलियै आर अब हाजिरी कहाँ बनेलियै ये? सर अहाँके ई लैंग्वेज नहि गेल हन। देखियौ टीचर भऽ कऽ आ तब जे अहाँ तोरी बहिनी तोरी कहबै तें तऽ सब बच्चा जे छै से बजेट भेल जा आब रहल हन। देखियौ की करबै, जुबाने जे कनि फिसलि गेलै तऽ की करबै। अच्छा ओ कनि की कहलियै? कहलहुँ। किया तऽ आइ हम जाइ छियै, आबि रहल छै कुटुम सब घर पर। अच्छा अच्छा कुटुम्ब सब हेतै ने। तें एखन 10-20 मिनट पहिले जाइ छियै। अहाँ तऽ कते नीक छियै, मैनेज कऽ लेबै। नहि नहि कनि तोरी बहिनी बैसू ने कनि हाजिरी धिया पुता के हाजिरियो ने बना लेबै। हाजिरी? हाँ तऽ हाजिरी कहाँ बनेलियै? देखियौ तऽ आइ एखन तक हाजिरियो नहि बनेलियै। ओहो बिसरि गेलियै ने। अहाँ कहलियै रहए जे ललमुनिया अहाँके जखन कोनो काम हैत कुछो हैत तऽ अहाँ बिंदास निकलि जायब, हम हाजिरी बना देबै। आरो तोरी बहिनी ठीक छै। कहलहुँ कि जते छटुआ बच्चा सब छै हाँ। से सब आइ अपना स्कूल में एडमिशन करबै छै आ जते नामे छै कहै छै जे एहन हैत तऽ नौकरी करी सरकारी आ एगो नहि नौकरी भेटै तऽ बिजनेस करी तरकारी के। ई गप तऽ अहाँ ठीक कहलियै। एहन रही सिक्का। अहिना होइ छै अपनो सबके टाइम पास होइ छै। अरे तोरा कोन मास्टर पढ़ेल गोरो, कोन मास्टर पढ़ेल? चल तऽ चल। हे छोड़े ना। हे चल ना। अपना काम करने छै तऽ हमरा पढ़ के छोड़े ना। चल ना रो, चल ना। जा, जा। हे, हे, एहि चल ना विद्यार्थी मुँहमे। एहि विद्यार्थी के पढ़बै छियै? सर अहाँ एलियै हन, अहाँ तऽ नहि छियै एकर गार्जियन। एकर गार्जियन नहि छियै हम, एहि गाम में रहै छियै। हम पूछै छी ई विद्यार्थी के के पढ़बै छी? अच्छा अच्छा हम बैठू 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 सर कहै छी। अच्छा बैसै छी। बैठू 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 बैठू। अरे ए विद्यार्थी के गार्जियन नहि छियै, छियै तऽ कोनो गार्जियन ने? गार्जियन देखियौ स्कूल में तऽ जे छै से जे हम सब छियै तऽ हम भेलियै गार्जियन, सर भेलखिन गार्जियन आ घर पर लेल तऽ एकर माय बाप छै गार्जियन। से तऽ ठीके छै। ई विद्यार्थी अहीं सब लए पढ़ैया? हाँ हमरे सब लए पढ़ै छै। लेकिन अहाँके दिक्कत की? कोनो बात कोनो हरकत के लग बाते बात छै ने। अहाँ सब मास्टर छियै, एते तेज मास्टर कोना भऽ गेल? अकरा से जे हम पुछलियै तेते तोड़ै छला। हाँ अकरा से पुछलियै रो बौआ 2 आ 2 के जोड़बै तऽ ओहिमे कते एगो हेतै? चीज कहू, तेतरि तोड़ै छै। हाँ खाय के मन भेलै बच्चा के तोड़ै उएह छै। ने बच्चा खाइ छै तऽ तब अहाँ सब की धिया-पुता करै छै? से तऽ ठीक छै, धिया पुता छलै तोड़ै छै आ पढ़ै छै। हम सब तऽ गाछ के गाछ सुद्धा आम के कऽ दै छलियै। छैहे हँ, की। ओ तैं तऽ एहन मास्टर छियै, तैं विद्यार्थी एहन छै। हमे आर छोट गोमे बकरी चरबै लए जाइए ने तऽ कते के जे छै से बुझियौ आलुआ खेत में मुरई उखाड़ि कऽ राखि अच्छा दुनू गोटे एके स्कूल में एके गाम के छियै? हाँ। एक गांव के नहीं छै, एके अच्छा। एके गांव के बगल के बगल। एके स्कूल में पढ़ै छलियै? हाँ, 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 हाँ। तैं दुनू मास्टरो आ मास्टरनियो तेजे छियै। तऽ अच्छा अपने के सरकार बताइयो जे की दिक्कत भेलै? की केलक ई बच्चा जे अहाँ एलियै हम लऽ कऽ? अहीं एहि विद्यार्थी के पढ़बै छियै? हाँ, तऽ हमही पढ़बै छियै। जानै छियै ललमुनिया मैडम एतेक जे छै से जे ललमुनिया मैडम सब पढ़ि लेलकै हन ओ बच्चा तऽ जे छै से कते माय बाप के नाम जे छै एकदम रोशन केलकै हन ओ अच्छा। बच्चा छियै। ओ तते तेज मैडम छियै? हाँ। तैं इहो छोड़ा तेज अछि की? हाँ पूछो नहीं यौ सर। एकदम नहि कि अहाँके भेल की तऽ बाजबै ने। भेल की हाँ। कि तेतरि तोड़ै छल। अच्छा अकरा हाँ तेतरि इमली गाय तऽ एहिमे की बात छै, खाय के मोन भेलै बच्चा तोड़ि लेलकै तऽ आरो तोरी तऽ ई कोन कंप्लेन करै लए अहाँ एलियै यौ? तोरी बहिनी देखियौ ने धिया पुता छै ने। केहन छथिन यौ, हमरा तऽ बात के सुनि कऽ हँसियो आबैया। ई धिया पुता छै तेतेरे तोड़ते कि पढ़ते? हमरा तऽ बुझाय मैडमो आ मास्टर ते नहि छी। यौ सर देखियौ तोरी बहिनी ई सब गप सब अहाँ ने जे मे गप से से गप करू। तेहने के बात नहि करू सर। आइ देखियौ नौकरी के लेल कतेक जे छै से लोक के पैसा रे, कतेक डिग्री ले मांगे छै, कतेक जे छै से स्वास्थ्य मांगे छै, तकर बाद तीनू चीज पूर्ण रहै छै तब होइ छै। हाँ, हाँ। आ हमरा झट सना जे अच्छा, छै से कहलकै की जे हमको सिखा हमरा रिया है। एगो जे ललमुनिया, अच्छा। ओतऽ ट्रेनिंग चलि रहल छै। अच्छा। तऽ कहलियै जे ठीक छै कतऽ, तऽ गेलियै ओ धरान पर, समझलियै? हाँ। आ ट्रेनिंग मे की केलियै जे कहलकै की ललमुनिया, तऽ हम कहलियै हाँ हाँ हाँ, एके बेर अथी भेलै। आ तऽ ओहिठमा एगो कहै छै कि एस सर, हम कहलियै हे एस सर केना कहबै, अखन कोनो मैडम भेलै। हम कहलियै हाँ हाँ हाँ, तऽ कहलकै ढेला फेकलियै, तऽ तुरन्ते हम लऽ कऽ एगो ढेला बायाँ हाथे ढेला फेकलियै, ओ गमछामे काटि कऽ लेलकै आ फटाक से ललमुनिया मैडम बनि गेलियै। ओ स्वाय तऽ अहाँ ढेल फेकनिये मैडम छी। देखियौ ई नहि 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 ई की बाजि रहल छै, पढ़ा रहल छै बच्चा से तऽ पढ़बै छियै केहन से हम बुझिए रहल छियै। जतेक बच्चा जे छै से गाँव से भागल रहै छै ओहि बच्चा के वापस लए कऽ गाँव में रखबै छियै, कते बाप जेठ छै तकरा जे छै से अहाँ तऽ तते पढ़बै छियै, अगरा से पुछलियै बौआ रो 2 आ 2 कते हेतै? तऽ हाँ। कहैया 7। आरो तोरी के वाह बच्चा वाह, हमर आब ललमुनिया के तऽ जे छै से नाम एकदम रोशन करके पट 10टा रुपया दऽ दियौ, दऽ दियौ सब। 2 आ 2 7 कहलकै 10टा रुपया दऽ दियै। हाँ बाप रे भाई, ई तऽ बहुत बड़ा हमर जे छै नाम रोशन केलकै। देखियौ यौ सर। हाँ। तोरी बहिनी के ई तऽ 7 आ 2 आ 2 32 कहै छलैया। हाँ बजै सर। छी अहाँ की तोरी बहिनी की छै यौ? आहा तोरी बहिनी सुनियौ ने पहिले, ई 2 2 तऽ सर, 32 कहै आरो छलै। तोरी के हमरा से सर पूछै छथिन तऽ अहाँ रुकू ने सर। अहीं फरियाद समझो आरो तोरी के सब बात अहाँके हम समझाबै छी। हाँ। ई बच्चा जहिया एहिमे हमरा नौकरी हम ज्वाइने केलियै, अच्छा, अच्छा। तहिया एकर बाप में अइले एडमिशन करेलकै। हाँ, हाँ। आ एडमिशन जहिया से भऽ गेलै तऽ ई 2 आ 2 32 के एकरा 32 वर्ष धीरे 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 आरो तोरी के आइ हमर नाम रोशन केलकै जे 7 कहि देलकै। आब बुझियौ सर 7 पर एलै हँ तऽ धीरे धीरे जे छै से ओतऽ तक पहुँच जेतै ने। कतऽ तक? ओतऽ तक? हाँ। जगह तक, जगह जगह तक। तक। अच्छा 32 कहै छलै। हाँ। ई अहीं सबके सनक मैडम आ मास्टर छै। हाँ। अरे जे 32 से खिचैत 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 ई 7 पर एलै। 7 पर एलै। एकर बाप ने रोज के जे छै से हमरा लए सोहारी तरकारी लऽ कऽ आबै छै। अब देखियौ धन्यवाद। तोरी बहिनी फेर जगह पर आबि जेतै, फेर हम सस्ता। हाँ। बुझि गेलहुँ, बुझि गेलहुँ। हमरे सन के बुड़बक यऽ जकरा पकड़ि कऽ अनलहुँ अहाँ सब लग। धैन छै सरकार अपने सब। ई तऽ धीरे धीरे अहिना धीरे धीरे दुनू टा करैत रहू, बुझलियै ने? आ ताहि दुआरे तऽ सब विद्यार्थी के छुट्टी दऽ दै छियै, एकटा मास्टर एकटा मैडम ई धीरे धीरे करैत रहै छी। हम जाइ छी। आप रोपला तऽ रोपला, आप कहियो रास्ता में नहि रोपिया। जे कहि गेलौ हँ से तोरा मुँह में ललमुनिया मैडम के कहियो। रौ बौआ, तोरा गोर लगै छियौ, आब तोरा देख कऽ हम छाह काटने चलब। जा तोरा मुँह में। अरे तोरी के सर, ई केहन गार्जियन छै यो, अपना बाल बच्चा के केना पढ़बै छथि आ कतऽ कोनो एडमिशन केलकै, लेकिन हिनकर बाल बच्चा तऽ नहि एलै ने अपना स्कूल में एडमिशन करबै लए। तोरी बहिनी गप नहि बुझलियै, अपन टेटर तऽ निहारल नहि होइ छै आ आ दोसर के आबै छै शिकायत करऽ लए। ठीक छै रौ, एने सुन सुन, देखी जेना पुछलकौ रास्ता में केओ तऽ जवाब देलही ने, तऽ ओहिना जे छै से एकदम जवाब दिहे रे। केकर विद्यार्थी छी? तऽ ललमुनिया मैडम के। आ ललमुनिया मैडम के नाम जे छै से कखनो नीचा नहि रखिए, एकदम ऊपर रखिए, झंडा लहराबै जो। जाओ बा, जाओ तोरा मुँह में जाओ। आरो तोरी के हमरा लेट होइ छै सर। हाँ ठीक छै, ठीक छै, चलू हमरो कनि बाड़ी झाड़ी कमेबाक हाँ, छै। हाँ, ठीक छै। I love you two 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 two. ठीक है।